कान नहि कान नहि कान बाबू ने सुन सुन कहै छी। जो कनिया के लऽ गेलौ आ तो थाना ने मुद्दा ठोक दही। मुद्दा? हाँ, कही हमरा घरवाली के लऽ गेल ससुर तऽ अपने दऽ दे। भगवान जे मुद्दा जे लड़ब तऽ मुद्दा लड़ते लड़ते आरो हम बूढ़ भऽ जायब। शांत रह कनिया, ये एगो कोनो लड़की आरो होते तऽ 6 महीना लागे एकरा ड्रेस भाड़ा पर लबै छी यहाँ। हेलो हो बाबू, तोरा तऽ ठकि लेलको, कोनो पुलिस तुलिस न है, भिखमंगा कही बा, दोसरे के ड्रेस लके उ पहिर के घूमे छलिए, बोलू पुलिस छी बोल। नाक कटा देलहा, एगो हवलदार छलिए, ईमानदार से काम कर छले पुलिस में, माटी में मिला देला हमरा चला है ता छोड़बो। पढ़ल लिखल छियै बुझले ना, आइ निकालि हम सरकारी नौकरी कऽ के रहबै। बाप। जा तक हम सरकारी नौकरी नहीं होती ना तब तक बियाह नहीं करबी हम। वएह बुढ़ाट भौजी है। आगे से। ओनाहितो काका जी का लगबे करै छै। तू चुपचाप रह बुझला ने। हमर दामाद के हेतै मालूम, पुलिस हेतै नहीं तऽ आर्मी हेतै, हमरे लका शान वाला पुलिस होवे के चाही, ईमानदार। काकी। के है? ए, कथी कहै यहाँ छै? छियै? हाँ, बैठ ना बैठ ना, कथी कहै छै? कहलियै अठीवा बुआ के कतौ नहि लगली बिरलै। दौड़ के कहू कतऽ लगतै ओकरा? ओहन शुभ के दिन हमर घर कहिया होतै? जते ठमन से लगबै छियै छँटि जाइए। ये काकी, अठीवा बुआ के जे सरकारी नौकरी लागि जायत ने तऽ चट्टे बियाह भऽ जायत, आ दहेज तऽ अहाँ सब ढोइ नहि सकब, टीपर लऽ कऽ जायत तैयो नहि ढोइ। कहि दैया गे, की कहू कनिया, हमर बेटा कते में वैकेंसी भरने है आ अखनी गेल है पुलिस में अथी नौकरी के लागी है, ओ एप्लीकेशन देने है। ए। आ ओहि नहि गेलै, आब की होतै नहि होतै देखै छियै। लागि जा जायत ने काम। हाँ। तऽ हमरा एक चोटी कहि देब, एकटा लड़की बड नीक छी देखने। होते कनिया, पर जे ठिकिया ने रहू, छाड़ा अते तऽ कहबै जबरदस्ती नौकरी ले आ बियाह कऽ कऽ धर या बूढ़ भऽ गेली। हाँ, गट्टा सब कनकनाइत रहैया, बाँहि सब कनकनाइत रहैया, काम करै छी तऽ के कहै छी? की कहै जा। छियै, जल्दी जल्दी नौकरी खोजि दियौ, कऽ लेती ने तऽ ठीक रहत। गई दैया गई, ई ढाहि लो लऽ के पटा कऽ राखऽ पड़तै। हजार गो घटक अबै है, छौड़ा के छाँटि दैए, कोनो काम धंधा नहि करैए निकम्मा। आ एकरा पटा कऽ राखब तऽ कतहु ने कतहु हमरा बेटाके बियाह भऽ जाय। आ जखन तऽ बियाह भेल तऽ भऽ गेलै हमरा टेंशन दूर। ई छौड़ा कखनी अबैया नहि अबैया। पता नहीं कहिया कथी कथी समझ में नहीं आता। आठी फेरो गेल छलै इंटरव्यू दिया कतौ? तोरा कोनो मतलब ना इएह इंटरव्यू दिया जाइ छै, एकोटा में नहि पास होइ छै तऽ की करू? सर मजाक उड़बै छी? मजाक नहि उड़बै छौ, तोरा केना मजाक उड़ेबौ? हैं? लेकिन ई बैग सैग एकदम बाप रे बाप, तब ने तू पास होइ छै रो। सर पढ़ल लिखल रही तब ने बुझतियै। हम नहि छी पढ़ल, तोहे कहाँ पढ़ल लिखल छै जे पास होइ छै? कहाँ पास होइ छै? पढ़ल लिखल छियै बुझले ना, आइ निकालि हम सरकारी नौकरी कऽ के रहबै। बाप रो बा, पास होइ छै ये ने, सरकारी नौकरी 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 करै छै। होबे करबै बुझले ना। आ तोरा के छाती फटी हम चाल, जा तक हम सरकारी नौकरी नहीं होती ना तब तक बियाह नहीं करबी हम। वएह बुढ़ाट भौजी है। आगे से। ओनाहितो काका जी का लगबे करै छै। पागल बना के सब धो देने हबे, केओ कतबो कुछ कहब हम तो नौकरी कऽ के रहबै। ये रसीली। हाँ ये। ये देखियो ने, ये कते नीक लड़का है। ऐ मारे के कते सुंदर है ना? हाँ ये कते नीक लगै है। हाँ डॉक्टर है। हम तऽ कहै छियै एहन लड़का फेरू नहीं मिलत। उजरो बहुत के हो। कते सुंदर है ने, ये हमेशा से बात चलाओ ना। हो ये एक बार अंशा के दिखा दिए। हाँ दिखा दिए। ये अंशा। हाँ भौजी। एनी आओ ना। ककरो नजर नहीं लगे, एहन जमाई जब भऽ जेतै गाँव में। कते सुंदर लड़का, कते सुंदर है, डॉक्टर है, डॉक्टर है। जमाई गे तब तो पसंद है, पसंद है। हाँ बहुते पसंद है। तब तो बात नहीं रह गेली, काका के आवाज छै फटाक सारी बात चला दै छी यहाँ बियाह के। हे कथी बदला कथी? बियाह के बात। केकरा जरिए? काका कहलियो देखियो कते सुंदर लड़का है, डॉक्टर है। डॉक्टर? हाँ। नहीं हेतै बियाह, यहाँ यहाँ आदमी के घुमा देलिए आ डॉक्टर से बियाह करबबियै हम? आयो बाबू, सुंदर कते। ए तो सुंदर कथी, हम धो धो के चटी है आय, इंजीनियर कथी कलेक्टर सब एलै, सबके हम छाँटि देलियै आ डॉक्टर एलै आब घर में सुइया भगतै आदमी के। तऽ कथी भऽ गेलै? आय गाँव घर में रहतै तऽ ठीक रहतै नै? तू चुपचाप रह बुझला ने। हमर दामाद के हेतै मालूम, के हूँ? पुलिस हेतै नहीं तऽ आर्मी हेतै, हमरे लका शान वाला पुलिस होवे के चाही, ईमानदार। काका तऽ कहलियै तऽ मुँह हम थरकाइते नहीं मिलतै, अखन तार रिश्ता आयल है, फटाक सारी रिश्ता पक्का कऽ दियौ आ बियाह शादी कर बियाह शादी करवा दिए हैं कल धिया पुता के खेल है तो बियाह करवा दिए नहीं होते। तऽ हम देखै छी केना ओहन मिल जाइ है यहाँ के। देखै छियै कैला नहीं मिले है, चुपचाप निकला तो से। जेबे करब कि यहाँ लखिला रहू? हाँ निकला तो से। तऽ निकलबे करब कि यहाँ घर में हम कथी डाका डलाइ छी? अपना बेटी के बियाह करबे हमरे जका हट्टा कट्टा मोछ होवे के चाही, हमरे जका छाती ऊंचा कर के चले के चाही। आ यहाँ जका हाइट रह चाही। चल निकला। बाप रे 3 फुट के होइ ना, गिरो गिरो ने बिख भरल है। निकला ना। गई कथी बात निकला। ए हम जे सोच रखने छियो वे सोच तो घर में बुझले रे। अगर जब वैसे आजा अल्टर केला तो छोरी जिंदे मार देबू। अहाँ के एहन सोच पर नहीं कहियो बेटी के बियाह नहीं होत। ताहि दुआरे बाप धदल के ने घर में बियाह करके कर दी एहन कर। के ये करैत रह जो घर में घर में जा। अब ये डॉक्टर से बियाह कर इंजीनियर से, आगे जब बियाह करबे तब पुलिस से तो आर्मी से ओना होई ने देबे। माय माय गई बेटा बेटा यार गेले केहन रहलो ट्रेनिंग पास भऽ गेलै ना, नौकरी पाबि गेलै ना। आब हमर बेटा नौकरी करतै, आब लगले बियाह भऽ जेतै। बेटा रे बेटा रे नौकरी नहि छलौ पहिने तऽ कतौ बियाह नहि होइ छलैया, आब देखी ठक बजा कऽ तोहर बियाह करबौ। चुप, कोनो बियाह शादी नहि होतै। कथी लए? फेल भऽ गेल इंटरव्यू में। फेल भऽ गेल? सर पता नहीं कथी कथी पूछी केना सबके जवाब देबे करै छी तैयो कैला फेल कथी पता नहीं चले हमरा। बेटा रो आइ काल्हि के जमाना तेहन है जे बिना नौकरी कैला के बियाह नहीं होई। घूस पर चली, घूस पर कथी करी हम? एना कर आइडिया एलो दिमाग में बेटा। बोल। सब तेर से तऽ थाकि गेल छै, कोनो नौकरी अखनी धत पत नहीं भेटतो जे तोहर बियाह दान होत आ लगन बीतल जाय। एना कर तो मौसी गाम चलि जो। मौसी गाम? हाँ मौसी के बेटा पुलिस है, ओकर फेरल फारल बहिन से बतियलियै या तऽ कहलकै फेरल फारल मारकुन के कपड़ा सब है, ओतऽ से ड्रेस लऽ कऽ आबि जो आ पेन का गाँव ने तो 4 चक्कर लगो दिन में, देखी तोहर बियाह भऽ जेतौ आ ओहि के बाद तो नौकरी खोजैत रही है। आइ गे माय, हाँ। नकली पुलिस के जवाब बना तो ई तो आइ काल्हि छौड़ी सब आवारा गुंडा संग प्रेम करी है, हमर बेटा में कथी खराबी है? आ बाद में जे पता चलते तो हमर इज्जत की रह जाए? इज्जत जे जेना रहते हम छी ना बेइज्जती होवाला हम होबै, पुतहुआ घर में रह, दूगो धिया पुता भऽ जेतै तब हमरा करे के करत कथी? जा जइयौ। हाँ जो। ले तू कहै छी इहो कऽ के देखै छी। कतौ नहीं बात बजिहे, जो ड्रेस लगैये कहिए जो। ले गोर लगै छी। खुश रह, काम में सक्सेसफुल हुए हमार बेटा। जा। सक्सेसफुल कही है। पूरा सक्सेसफुल। जा। या भेलै बढ़िया ढंगर बात। गई दैया गे हमर बेटा पुलिस के ड्रेस लगेतै, पतरे छितरे के पतर सुटका पुलिस लगतै आ तब तऽ छौरी सब मरि कटि जेतै हमरा बेटा के। करू हमरा तऽ मोन करी हम नैहरा चलि जैती। पहिले अकेले बोर भऽ गेल छी। कनिया बात सुन। हाँ काका। कहलिया अते ते तू रिश्ता लऽ कऽ अबै छह घर में, डॉक्टर इंजीनियर कथी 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 उ सब छोड़, हमरे जका जा पुलिस के ताकि के लाब, मोछ गरल गरल होय के चाही, हट्टा कट्ठा होय के चाही, तब बुझबा तोरो। आयो काका। हाँ। यहाँ कहलिए हमरा जका तऽ हम यहाँ जका हाइट वाला कतऽ जेबी पुलिस खोज? हम अपना जका नहीं, हम अपना जका ईमानदार पुलिस। ए तेहन चाही? हाँ। तब तऽ काका होतै होतै, हम खोजबै अंसा लागी। हाँ। हाँ हमरा गांव में एक कोई है नहीं। हाँ। हाँ ओकरो बेटा कहाँ पुलिसे में है तो पहले बातचीत करबै ओकरा से तब ना। अच्छा ठीक है, बातचीत कर के तब एक बार हमरा होतै कहिहऽ। काका, ना मगर होतै। हे यहाँ बाते बाते पर जे मारि दै छी हमरा, बाप रे बड़ दुख लगै हब। हमरा तऽ पीत लड़ा दै छै ताहि दुआरे मारि दै छियै। होतै काका, ल हे। हेतै तऽ हम जाइ छी। हम रिश्ता लऽ के आयब पुलिसे होतै तऽ। ये यहाँ आठिए छियै? एला अन्हरा गेल छी से आठिए छियै। नौकरी भऽ गेल? अरे बा तमे कोन बड़का बात भेलै, नौकरी भऽ गेलै आराम से पुलिस के जॉब लगलियै, आब देखबै पैसा के पैसा कमाबै आ नाम इज्जत सब। गई माय गई। गे my गई। सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम, सैया कोरे खेतबा हम पनिया पटाई बराम, सैया कोरे खेतबा। क्या छी? अहाँ के बेटा पुलिस बनि गेल। कजिया के बनि गेलै गाय दैया के हम अखनी तक ने बेटा के देखने छियै कनिया ये पुलिस पुलिस ड्रेस में एकदम हीरो जी का लगे चल गा काकी। गाय दैया के जाइ छियै छड़ा के आरती उतारि देबै। आब तऽ अहाँ बेटा के बियाह फाइनल भऽ गेल आ 5 लाख रुपया दहेज से हम दिया देब। आ लड़की के आना है? लड़की सुपर फाइन है। जाउ अहाँ लड़की वाला के कहियो ग, ये अपना बेटा के हम सज बज के बियाह यही बाजी को जाइ छी। हाँ कहबै जते जल्दी होय, 2 दिन होय 4 दिन होय, लगले कऽ लेते कऽ लेते। हमर बेटा पुलिस बनि गेल। याय केना छी नितिन? हम ठीक छी, अहाँ केना छी? हमहूँ ठीक छी। कहलियै एकटा लड़की है नजर में देखल। लड़की? हाँ हाँ लड़की तऽ है मगर बड़ सुंदर है, की कहू, मगर ओकर बाप नहीं डॉक्टर इंजीनियर से बियाह नहीं करबै है। कथी कहै है से हमरा आकत के पुलिस ऑफिसर चाही। याय ये हमरा गांव में एकटा लड़का है पुलिस ऑफिसर है। अरे माय गे, कतऽ यै? ये कलकतिया वाली के बेटा है। हाँ हाँ ये माय गे, तब तो जाइ छी हगना काका के हम कहि दिए लागी। कोई लागी हगना के घर कनी चलू त। निर्लजा समधि के कनिको गद्दार में ने लाज हे, आ बेटी बेची के टाका देलनि देखियौ हिनकर काज हे। आब देखियौ हम कते नीक काज कलियै यहाँ लागी। बाप रे, हम पुलिस ऑफिसर लड़का खोज के अनलियै या। भेट गेल। हगना काका जाउ न, जाउ न। हगना काका नहीं है बाबू घरे। कतऽ गेल है? नहीं मालूम, नहीं मालूम कतऽ गेल। ए, काम छलैया कनी, बड़ नीक खबर लऽ के आयल छी यहाँ लग। कहू ना, बैठू ना। बैसू, हम बैस के। हे हे कथी भेलै? हगना काका चलि एलियै। हाँ कथी यहाँ भेलै? हटू कन्या, हम काका से बात करबै। हाँ। पर्सनल बात है यहाँ लागी। कहाँ ना? अरे यहाँ जे हमरा कहै छलियै नै हाँ। खाली डॉक्टर के आनै छी इंजीनियर के आनै छी। हाँ। आब देखियौ हम कते नीक काज कलियै यहाँ लागी। बाप रे, हम पुलिस ऑफिसर लड़का खोज के अनलियै या। भेट गेला? हाँ। केहन है देख सुनै में? देख सुनै ने तऽ कहाँ बड़े नीक है, हट्टा कट्टा। यहाँ कहलियै मोछ है तऽ मोछ है कहाँ। बड नीक है काका। ए तब तोरा बात ने बात विचार कहू न करला। हे बात विचार तो फाइनल है, माज दहेज 5 लाख रुपया लेते। 5 लाख? कोनो बात नहीं, दऽ देबे, पुलिस है ने भऽ गेल। हाँ। होतै त काका, हे हमहूँ सब जाब जाके ओकरा ओकरा बेटा सब बात चलबै छी। होते जा। होतै काका, मगर कहलियै यहाँ अपने जाके जब बात कर लेतियै त ठीक रहितियै। अच्छा ठीक है, तू सब चल हम आबै छी। आ कतऽ बात करतै? ओकरा घर ही चलि जाय। घर हे? हाँ, घर दुआर देख लेबै, लड़को के देख लेबै। हाँ केहन है से। काका। अच्छा ठीक है, तू होतै सब त चल। जाइ छी, चलिए ढिमकी चल बाबू। हाँ। कहाँ कहै छलियै पुलिस ऑफिसर से करबै? हाँ। आब तऽ मिल गेल नहीं, आब करबी नहीं? आब तऽ कह देबै बियाह की। आप खुश छ ना? ए हम तऽ खुश छियै, आब पुलिस मिल गेलै ने, आब जल्दी बियाह कर देबै। हाँ। ले होते हम आबै छी। बात फाइनल कऽ के आइ। होते ठीक है, बात फाइनले कर। चलू। एगो बात कहै छी, अहाँ कहलियै हम बड़ी काल से बैठल छी, कते काले अपना सब बात करबै, बेटी वाला नहीं होतै? अबिते होतै उएह गाँव के तऽ है तऽ छोड़े गाँव के। या चलि एलै नमस्ते। काका। नमस्ते, केना छियै? ठीक छी, अपन आ कहू। हमरा चिन्है छियै? हाँ चिन्हबै कैला ने। यहाँ ठीक है मातार। ए, आठ के मातार। हाँ। बहुत बढ़िया। बैठ ना काका, बैसू ना, बैस के बात करै नहीं छी। एगो बात छलैया, यहाँ के बेटी के लागी कहलक कन्या सब जे बड़ चिकन बड़ सुंदर है। हाँ। आ हमहूँ नहि टा ने देखने छियै, 2 टोला पर घर है तऽ नहि चिन्ह पबै छी। हाँ। तऽ केना के हमर बेटा के देखबै पुलिस ने काम करी। हे बात विचार फाइनले करू ना। फाइनले करबै? हाँ। कते कन्या दहेज के तोही कह। कहलकै ग। कहलकै या? हाँ, 5 लाख। बस बस बस। हम कोई सबके लागि टेंशन नहीं करू, हम 5 लाख रुपया देब ला तैयार। हाँ तऽ अहूँ ई नहीं सोचू जे हम 5 सौ बरियाती लायब, अहाँ जखने के माला फेर के माला फेर करा दी। तऽ हमरा विचार से मले फेर करवा देती। ई सबसे बढ़िया। हाँ। एके सागे भाते निमहि जाय कन्या। हाँ तऽ चलू कहिया के दिन रखबै? बात कऽ के हम पंडित जी से तकर बाद हम कहै छी। होतै फोन कऽ दे। होतै। हमर नंबर अहाँके लग है ना? नहीं है। अहाँ बेटा के हेतै। हाँ तऽ बेटा के होतै तऽ बेटे के मोबाइल। होतै ल। हाँ एके गो मोबाइल है, दुनू माय बेटा चलू। होतै ल, जा, जाइ छी। जा। पहिने से चिन्है छलियै काकी? ई पहिले ई अबै छलैया हमर दू दोसर टोल में, गाँव में सबसे जेठ छियै हम ही भौजाई। तऽ ई अबै छलैया होली खेलऽ ला कहियो काल के तऽ चिन्है छै। मगर जे कहू काकी, ओकर बेटी बड्डे नीक है, कोनो काम में नहीं पछा हटत। एगो बात कहै छी चट मंगनी पट बियाह भऽ जेतै अहूँ सब चलब गीत नाद गाबऽ लए। होतै काकी हमरा सबके खोजब होतै होतै लुक होतै लू हम जाइ छी लू कनिया अहाँके धन्यवाद अहाँ जेना लागि पड़ली तेना करा कऽ छोड़ली हमरा कहाँ कहलियै ये हमहूँ अहूँके बात धन्यवाद कहलियै। एक खरसारी ओकरा देब एक खरसारी अहाँके होतै काकी जाइ छी जा आब हमरा बेटाके बियाह भऽ जेतै तब ड्रेस अपन बहिनके फोन करबै अपन ड्रेस वापस लऽ जेतै अपन ओकर बेटा कहतै क्या गई हमर बेटा कखनी औतै बेटा औतै कहबै बेटा रे खुशखबरी रे बेटा जीत गेलियै देख माय नारा हाँ केना करै छी ना हाँ। केना करै छी केना करै छी रे बेटा माय तू पेनी दा रे बेटा तोहर बियाह फिक्स भऽ गेलौ फिक्स भऽ गेलै हाँ हकना के बेटी बड सुंदर है यमसा नाम है हाँ 5 लाख रुपया देलको तोरा ड्रेस पर ये एना माय करिहे, एना करिहे। बहन गेलै तोहर दिमाग के बेटा तो एना करिहे तो 5,000 ने एगो ड्रेस सियाइए लिए सब दिन तू ड्रेस पहिरने रहिए बेटा पहिले बियाह होतै ताहिके बाद तऽ तऽ बियाह होबे करतै कहलियै मल्ले फेर खरा कहीं भंडा फोर भऽ जेतै तब तऽ परेशान भऽ जायब भंडा फोर होते जहिया तहिया ना ओहिसे पहिले देखिए हम पुलिस में हमरा नौकरी लागि जेतै हम ट्राई करते छियै अहाँ ट्राई करते रह नहीं होते तऽ आब कोनो बात नहीं पुलिस के नौकरी होय तैयो नहीं होय तैयो हमर बेटा के बियाह कहिया कहिया सुबह बोलू पापा सुबह बोलू मम्मी सुबह बोलू पापा सुबह बोलू मम्मी कहियौ ना केना यहाँ गीत गड़गड़ा दै छियै सुबह के लगनमा सुबह हो सुबह एलै सुबह के लगनमा सुबह हो सुबह देखियौ हगना धर फरेली एहि दुआरे कहले पुलिस ने हमरा बेटा के मारकुन के ट्रेनिंग सब होई है कथी के ड्यूटी होई है कहले झटपट बियाह होतै आ पट सनी ओ अपन काम में चलि जेतै हाँ ये काकी तऽ मगर अपना बेटा के बर्दिये में बियाह करवा देलियै ये तऽ कथी भेलै बर्दिये में सबसे अलग काकी नाच करियो ना तऽ गीत गा एलै सुबह के लगनमा सुबह हो सुबह हमर नाच करे के मन करे आइ गे कैसे आँय? नाच करे के मन करे नाच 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 कर नाच ले नाच धीरे चलिया ससुर गलिया आ समधी वाला गीत गाबा समधी वाला हमरा सबके नहीं उठाइयो नहीं यहाँ। समधी वाला नहीं अभिया नहीं आँय? रंग बिरंग के गीत तोरे होय गाना अरे निर्लजा समधि का कनको निर्लजा समधि का कनको गत्तर में ने लाज हे आ बेटी बेची के टाका देलनि देखियौ हिनकर काज हे। हमर बाबू क्यों ना गारि नहीं पढ़ियो तऽ बाबू अहाँके कैला आब काबूमे नहि यऽ, हमरा जरे डांस करैया चलू काकी हो चलू चलबो कर ना देखू बौआ आब अहाँ समधि भेली आब नीकसँ चलू बड़ नीक बड़ है मगर मौसी मौसी गए रे बौआ अरे तो अयलही रे हाँ कल होगा मम्मी बेचारे के भैया के ड्रेस दे ना भैया जल्दी ड्यूटी पर 2 दिन से ड्यूटी नहीं जाए अरे चुप ना ड्यूटी पर लागी दोसर ड्रेस नहीं छलैया छड़ा के नहीं चले इतने देर तो भेजल के 2 दिन से बंद नहीं जाए ड्यूटी यहाँ ठीक छ रौ जल्दी से अभी ले भाई ले आइ त कहने छलबा एकटा एक्स्ट्रा ल लेबला एते जल्दी ल जे लगले ड्रेस साफ करिए ना हाँ साफ है जो ना ठीक है ठीक ए, जो बौआ आ भैया के हमरा लगे एकटा राखि दिया अच्छा ठीक है हम मंगवा दै छी नवका सेवा देबला जे ढौआ लगतै हमरा 5 लाख दहेज भेटल हम दऽ देबै ठीक है ठीक है जो एगो ड्रेस कते काम केलकै नहीं के माय काम तऽ केलकै लेकिन तो छै बेवकूफ कहतियै ने मौसी के मौसी काम है आ देखी तऽ लगले सूर्य एलै छाड़ा लेवला अब फोनो नहीं केलकै केलकै अचानक चलि अलियै चुपचाप घर चलि जो कहतो तऽ कहिया छुट्टी है 4 दिन रह ओ अनसा काम भऽ गेलै या हम देखबै छी हेलो हौ बाबू तोरा तऽ ठकि लेलको कोनो पुलिस तुलिस न है भिखमंगाई कहिबा दोसरे के ड्रेस लके उ पहिर के घूमे छलिए बोलू पुलिस छी बोल हाँ आब जल्दी हम नहीं रह वाला छियो बड़ तोरा शौक छल पुलिस बा से बियाह करेबी ना भन्ने भेलो तोरा जो हमरा पता ना हां उ कोनो पुलिस नहीं उ तार झूठा के पुलिस वाला छलै झूठा के बड़ी साला का छल काका हम कहै छी हमरा कैला पीटै छी ओकरा पीट न उहे हमरा आयल छलै कह त कहैला त तू घरे आयल छल हमरा तू ले काका गलती भऽ गेलै गलती ए गलती की भऽ गेलै आब ओकरा जरे बियाह भऽ गेलै आब वापस हेतै हम जे आँय? हम जे जनतियै तऽ नहि होबऽ देतियै काका। 5 लाख रुपया दहेज देलियै, कम नहि देलियै। आँय? तऽ मांगि लेब नहि? बेटी पुतोह के ये मारियै। तऽ गोर लगतै, गोर लगतै। आँय? तू तऽ हमर नाक कटा देलह। एगो हवलदार छलियै, ईमानदार से काम करै छलियै पुलिस में, से माटी में मिला देला हमरा। चला है ता छोड़बो। आँय? मारी काका। बोलाबा, बड बियाह करे बगार छला। नहि काका। बचावा ने। बचावा ने, बियाह करे बड गाय रहे। जा की घर सब। हटू बाबू हौ, ई सब एक नंबर के धोखे धोखेबाज छौ, बुझला? ए, केहन छी? कथी? आँय? कथी? करी सब नहि। कथी भेलै? एक नंबर के हरामी आदमी हाथी। चप्पल अबर सट के यहाँ केहन छी से हम नहि जानै छी। केहन छी? की भेलै? आँय? पहिने अपन टेटर निहार ने, अपना केहन छी। हमरा कोनो टेटर नहि है। की अहाँके बेटा कथी इंस्पेक्टर या पुलिस या कि आर्मी या? अहाँ केहन लोभी छी। आँय? एक बार जे पूछलियै कते सैलरी है, की केना है, अहाँ देली दुनू के बियौता जोर केने रहे, बियाह भऽ गेल। बियाह भऽ गेलै। बोलाउ सार के, कत्ता गेल? बोलाउ। काकी, केना यहाँ हमरा से धोखा कैली, बड़ मार मारलक के मार गई। ऐ ओना नहि बेटी पुतोह के मारि सकै छी यहाँ। गोर कोन आर्मी में काम कर छी? आँय? कोन आर्मी में, कोन पुलिस में, कत्ता, कोन कोन थाना में जब, कोन थाना में? आँय? बेटा गोर लाग, ससुर हो, गोर लाग। यहने जमाई के गोर आशीर्वाद देबै हम। रे गोर लाग। आँय? सारा भाग, भाग। ऐ भाग देबै। बचबै देखू जरा, हमरा बेटा के मार लिया। हाँ। राति ने यहाँ बेटी के वहिना हम मार दिया। हाँ, देबै तब ने। ये तो ल जाओ ना, केना बियाह होय। हमर 5 लाख रुपया वापस करू। हां दादी। अइयो तऽ खेलक है, कैला देतै? ये बियाह भेल है, कोनो चोरी नहीं चल भेल। के चल। नहीं नहीं नहीं, नहीं नहीं जाए देब हम। चल। अनजा, अनजा। जाइ छियै दयो चप्पल। बेटा रौ रे बेटा, ने कन, ने कन, ने कन बाबू, ने सुन सुन, कहै छी। जो कनिया के लऽ गेलु आ तो थाना ने मुद्दा ठोक दही। मुद्दा? हाँ, कही हमरा घरवाली के लऽ गेल ससुर, तऽ अपने दऽ दे। भगवान, जे मुद्दा जे लड़ब तो मुद्दा लड़ते लड़ते आरो हम बूढ़ भऽ जायब। शांत रह कनिया। ये एगो कोनो लड़की आरो होते तऽ 6 महीना लागे, एकरा ड्रेस भाड़ा पर लबै छी। यहाँ एगो लड़की आरो खोजि दे। आ ड्रेस ड्रेस भाड़ा बनो। हमर साई एहि से अहीं के समधी सबसे मार खेला त मोटैले जाउ, एले से भागू। गई दैया। तोहर देखऽ ने। आइडिया- मौगे ढाई लो लगै छलै, आ केना बात बाजि कऽ भऽ चुप, तोर आइडिया खराब रहेगी, पूरा आइडिया पहल बगल। बेटा। बुझाय हम गुमटेल ले मरबो। बेटा, 3 महीना रुक, हम जब कहला 5 लाख रुपया नहीं देबै आ तो नौकरी में अप्लाई कर, सही के नौकरी भते फेर उहे कनिया तऽ उहे 5 लाख रुपया होतौ। बूढ़ भऽ जेबी तब।